अहीं बियाह करेलियै आ अहीं जे एना सोचबै तऽ हम की करबै कहू? नहि सोचै छियै, आब भऽ गेलै, सोचा गेलै ने, आब नहि सोचै। देखलियै, जकरा मुँहमे बोली नहि छै से आदमीके टीवी ये ओ बुझाय पिता जाउ, पितवा दियो। जाउ न। ए, हम नहीं जाउ। कहूँ रुस फूल के चलि जेतै कतौ, जाउ न, जाउ, देखियौ न, अहाँ हमरा लागि गेल टेंशन लै छै, जाउ। हाँ, तऽ अहीं हर जगह हमरा जबरदस्ती करै छियै, अहीं हमरा पर शंका करै। नहि करै छी शंका, जाउ न, जाउ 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 न, देखियौ न बोके पिता गेलै यऽ, जाउ। जे नहि कराबै हमरा बोली जा। धीरे से लगा देलकै। ई बोगी सुनते कि नहि सुनते? ये लगा लेलकै गे? हाँ, देखिए, चुप लगा लेलकै भीतर से। अरे लगवा दियो, माथा दिमाग खराब। हम अहाँके वही दुआरे इसलिए हम नहि जेबै की। ये बुझाइ बेसी पिता गेलै यऽ, अभी तऽ सुनबे ने करतै आवाज जे खोल दे, केना होतै आब ये? कुछो नहि तऽ छोड़ि दियौ, जे नहि ते नहि रहऽ दियौ, बुझलियै कि नहि? ई आब नहि सुनत, कतहु कुछो करू, बुझलियै कि नहि? हाँ। एकरा पर बिहान जे हेतै से समझेबै। चलू, अपना सब झटक सी बुझै छै। ही बा कहीं के अभी तक ला सुतले ही। ई राते खूब के होटल खोले ही आ दिन का बिसैर जाए। ई 12 बजे दिन तक नहीं सुतल, एकरा कुछ कोई काम होती कर। चल खस कहीं के, कते समझाऊ हम। भऽ गेलै बिहान? बा, बिहान कहाँ भेलै, अभी राइते है। राइते है गे, सवेरे उठा गेल हमरा। लेके जाइ छी सुते। राति पर ही बा, आँख खोल, बिहान भऽ गेलै। बाप रे, 8 भऽ गेलै के। सूरज न देखाइए। सुनू ना। मेघ न तऽ लागल है। सुनू ना। कहू न। कहलिए कथी, हम अपना बाबू से बात कैलिए ग। तऽ देतो रुपैआ? हाँ, कहलक कि मेहमान के पठा दही। तऽ ले, हम जेबे करै छी तोरा ससुरारि। हाँ, हमरे ससुराल है, जो। कैला रहै छै भोरे भोरे? लोक कहै छै भोरे भोरे घरवाला जोरे हँसि के बाजे के जे दिन नीक बनतै, तऽ भोरे भोरे जे रहै छै अट्ठा बजर गिरबी, तऽ हमरा पर की मन में हो तोरा? कहलकै हमहूँ सोचै छियै हमर ई सपना कहिया पूरा होतै, हम प्यार से बजबै तोरा जोरे, लेकिन हमरा कथी कही। बाबूजी कहलकै कि ढौआ भऽ जतै? बाबूजी हमर कहलक यऽ हाँ देबै 50,000, मात्र 50,000 कहलक, उपाय कऽ लिअ। तऽ केना कहती भैया के जे 50,000 रुपया एके मुश्त हमरा 1 लाख दे देती, हम तऽ दैये देबै ने। ये जाउ न, जेहो दै हेबै ने सेहो नहि देत, बुझली ने? आ जे दैया से बेसिए दैया। ए, दोसर आदमी के दै छै, जेना जमाइए के दै छै, आइ न काल्हि लौटाइए देबै कि बुढ़ौआ आदमी नजर अबै छै हम। हाँ, से तऽ हम ही आ छी। सुनू हे, हम अबै छी, ओहे डोल डाल कऽ के फ्रेश उरेश हो जायब हम, आ वही दऽ के जाइ से कि हम ससुरार के तरफ निकलि जायब, आ ओन्नी से आयब ने, आइ कनिका नीक नीक खाना रहब बनेले कनि। टेस्टो तऽ भऽ जेतै कि हमरा कनिया के अबै छै कि न बनाबे काल भेलै अपना बिजनेस में साथ देत कि न देत। अरे कोढ़ीबा अते दिन से खाइ छी टेस्टी नहीं रहै हौ। रहले या तैयो आब बिजनेस हमरे खेला से होते 50 आदमी खते अपना ला तो सबके टेस्ट न मिले के चाही। पहले कर न, पहले सोच न, नहीं पूरा नहीं होई तोर सोचल बात बुझलिए। आ दूध रहलिए रखले घर में जो न बिलाई उझेल देलको। खुआ खुआ मांस बिलाई उझेल देलको। बकला खुआ वाला भोरे भोरे गाड़ सुनै छ। आ गेट पर भन भनो न चुपचाप भीतरी जो। जाय। हां कथि भेलो? कहलिए कथि? हां जाय छी ने त हमरा बेटी के लेने आय। बाप रे बाप, तो हमरो बेटी के याद पड़ गेल। जब तो भेटो कल बोला सनियसो ले जब कथु तो हाले रहन दियो ओकरा ममे। हां कथि करते या आके? ये अब हम काम हमरा करबे ने दुकान में। हाँ। घरे के रहतै वही ला कहलिए छौरी के लेने आयब आ बुआ के छोड़ दे। अच्छा ठीक है न कोनो बात तो होते। लो लो जाओ घर में, जाओ घर में, आइ काल्हि दिन सब खराब चली छै। तोहर मने खराब हो, दिन नहीं खराब हो, तोहर सोच खराब हो। लखवा वाला कहीं के कता कथी कहै छी हम नहीं बुझलियौ। एकरा ये जाइ छी मम्मी के कह। सुतले है? हाँ ये सुतले है। धूप हने सुतल है, सुतल है ताले तक निचेन छी। आइए इतने दिन में अहाँके दिक लागि गेल। देखियौ हे पितायल छलै बुझलियै कि नहि, उठतै न तऽ अहाँ अपने से समझाइ बुझलियै। ये समझायल बात समझै तब न। समझेबै नहि तऽ समझ जेतै, प्यार से समझाइ। प्यार ककरा कहै छै ओकर चक्कर में हम सब बिसरि बिसरल छियै ने, कनि दिन और बिसरि जाउ बुझलियै। बनाबि लेतै। हो पापा बौकी भागि गेला। कथी? आगे कथी बाजै छी तू? आइ बौकी कैले भगतै? साँचे कहै छु गई मोटर छलो लेने आ जाइ छलो आ हम पुछलो कतऽ जाइ छी तऽ हमरा धकेल देलको चलि गेलो। जाय दियौ, कने दिन बापो महतार लग रहतै, माथो हमर हल्का भऽ जेतै। जे अहाँ कथी बजै छियै? रुसि फूलि कऽ जे जेतै मतारि लग तऽ कथी सोचतै ओकर मतारि सब? चलू ने चलू ने, कथी कोन वहाँ गेलैया? कोनिये भर गेलो। ये चलू ने घुमबै छियै। हे जाउ वहीं। ये हमरा बुते तऽ आरो भागि जेतै उ। चलू ने अहाँ प्यार से समझेबै तऽ कहूँ घुरि जेतै। चलू ने। चलू। जो बेटी जो ताले काम करियो तू। होते जाइ छियौ। घर वाली हमर करिकबियो है ने काम आ ससुर ससुर अभी तक हमर डर मानै छै। जे कहली ने तुरंत पूरा कर दै छै कि सवाल जवाब न करी। बहुत अभी छै ई तऽ हमरे तरफ बढ़े छै, ई तऽ हमरा खून चूस ले देखते तऽ भोरे भोरे नुकाइ नुकाइ देता। जान बचे तऽ लाखों पाइ कहीं जेकर नजर पड़ि जेतै हमरा पर तऽ न छोड़ि न छाड़ि के खून निकालि देत हमर। आ एते भोरे भोरे कोन साँस जाइ छै भेंट करे? जाय दे आब हमरो। कोना गेलै नहि कहलक? आइए हमरा के कहतै कतऽ गेलै? ओकरा से पूछै छी कोइ नहि कहै छै देखलियै। ए बाबा सुन न, हमर बौकी के देखलिही? ने बात बजी साथ ओहने काम करै छी हम बौकी के देखे वाला। ये कहैया जाइत देखलियै। ने बात बजै छी भौजी, बौकी के अब हम जीवन में देखब कहियो? ए बेवकूफ, उ घर से भागि रहल छै, देखली कि नहि से पूछै छियौ। तोरा कहै छियौ तऽ तू बात न बुझै छियौ, हम न देखलियौ। ओहि दिना जे गाछीमे हमरा पर पत्थल उठैले तऽ तू ओकरे पक्ष लेके बोला, ओहने बौक बता के हम देखे, हम न देखलियौ। ये बौआ, ये तो मजाक के बात नहीं है, सीरियस बात है। बौकी रुइस के जाए है। नहीं देखलिए नहीं तो कहू भौजी, ना। ओहि दिना हमरा पर एते बके पत्थल रहे उठैले, कपार फोड़ेला, तऽ भैया कथी कहै, ठीके करै छु तोरा, तऽ ठीके करै छु, तऽ हम कला देखब, हमरा ना होय छै मतलब। बौआ देखलिए तऽ कहू ना, कनिए रुइस के जाए है, भागि जेतै ओ, बात बुझू ना। घर छोड़ के भागी तो जे। हाँ, उ पिताल है। पिताल रहलो। हाँ। बाप रे बाप, भले ना हम नजर के आगू में पड़ लियो, न तो हमरा तो खल्ला उड़ा दी तभी उ भूख बता। ये नहीं तो गेलो जा जा जा, न तो दोसरों के न उड़ा दे केकरो। अरे सार त तभी से बजल की भेल रहे। छोड़ दियौ ना। दादा खोजा खोजा, न तो तोरा रहते में दोसर साइन कर ले। ए बकी, ए रुक ना बकी। ए बकी, ए ए ए, सुन ना। बुझ ना बात, ई तो ने बुझै है ये। ए सुन ना। कथी भेलो तोरा? देखी त। कथी भेलो? हे भाई, बुझलियै कथी कहै छै? कथी भेलो? कैले ओना करै छी? हमर बात सुन, दे दे दे। हम छोटकी, हाँ बेटी, बेटी तकरा कहने कहने छलियै, हाँ डाँटने छलियै, डाँटने छलियै तऽ उ कनै छलै, ताहि दुआरे उ ओ तऽ हम ओकरा बात करै छलियै, बात बात समझाइ छलियै। हाँ, समझाइ हाँ, छलियै। समझाइ हे छलियै। तेना तोरा से हाँ हाँ, कैला तू भागै छली तऽ हम तोरे ओकरा से पूछी तऽ। हाँ, तोरे से प्यार करे, तोरे से। आप बुझली दिमाग में घुसलौ ने एहिमे। हाँ रात के हमें उ आ पागल, हमें आ उ संगे नहीं सूत, हम उ उ आ ई दुओ संगे सूत, आ हम अकेले सोफा में सूत। हाँ कत नहीं, तोहर घर हमर घर छियौ ना ना। यो बाबू, ई करम से आब निकल गई ना। हाँ हाँ चल, यहाँ मन छल ने दिया ना, अब जे सोचने रहियै से भेल ने, आ बड़ मन खुश यऽ ने। चलो जल्दी आगे। उ सार चोरबा मामा तोहर कतू खाओ ला दैत रहलुआ कि ना? ई खूब किन दे चले, हमरा बेटी के अब लटा के सटा देले, कहा तो सार सब केहन हवा हैं? दूध उध रहलू दैत पियला? मांस आ मांस मछली सब लबैत रहलू? लाबै छलियै कहियो कहियो। धुर की ल तू सार चोरबा सब देखा तो हमरा बेटी के अब लटा के सटा देले। आ तोरा तोरा नाना के मन होइत रहले दाढ़ी पकड़ के नोचली बुढ़वा के। कैला नोचली? कैला से तो हम जानी छियै, चले न तू। गए आगे। मम्मी गोर लगी छी। चलि एला बच्चा हमर, गो बाप गो, आगे बेटी लौट गेल छी हिया। देखी तो केते मोटाइल रहल हमर बेटी, हमरा घरे वहां जाइते एकरा गलनमा धरा देले उ सार सब। तोहर भाई सब हौ एको करम के। आ एकटा बात, तोहर हम देउर हबू कि बहिन जमाई के जे हमरा जरे मजाक करैत रहै छै? आई हम कथी मजाक केलियै यै? तू ही ना कहली जे जाओ बोलू हमरा नहिरा, हमर बाप देत 50,000 रुपया। के लगा? उ सार दरियल के कैला गाड़ी सुनबे छी गेलिए त मोच पर ताव दे के हमरा कहैत रहल कि कौन पैसा कौन पैसा। ये तू न रहलिए कहले की? ये हम तो कहलिए या। मतलब तोहर बाप झूठ बजी छौ। बाप फोन ठीक नहीं होती, पैसा तो नहीं देने होत। सुन ले हमर बात कथी कहै छियौ। सब दिन के दादा के पैसे पहले सुन पहले कथी कहै छियौ। पट्टर पट्टर जे बोले ना मारे चमेटा से गर्दन घुमा दो। आय के बाद हमरा न हब ससुराल, टूट गेली न हमर बेटी न जती कहीं, अपने घरे रहते। आ उ सार सब जे जाय दिन दूरा पर चलि अलौ टंगरी काट दे उ सार के भिरा के ढौआ न देती जमाय के आ बेटी से अति भेंट करे कहाँ दुनी। आई हो त भैया है वही ला, भैया के लाइव लिथो नहीं। तू न देखली केना डांट डांट के रहला हमरा भगबित, कहीं हम छौड़ा के लाबे जेती पकड़ के हमरा मारे लागी तब तैला हम छोड़ देलिए छौड़ा के। अहाँ के बेटा छल न त केना मारती अहाँ के वो? त हमरे बेटा रहती न उ, आइ न काल्हि त लेके अइबे करतौ। जै दिन चलि अयलौ तोहर बाप तोहर भाई कोनो बेटा के त राखि लेबे, आ तोरा बाप अलू त दाढ़ी नोचि लेबो, आ तोहर भाई अलू न त ओहि सार के मुर्गा बना देबो। हम कतऽ छियै? देख अभी हम मजाक के मूड में न हम छियै। छियै कतऽ से पहिले कहू न हमरा। पूरा सपना हमर टूटि गेल। बड़ सपना देखने छियै नै त कमा के पूरा कऽ ले। सपना त हमर टूटे गेलै, अब कहीं कुछ देर में तोहर दांतो न टूट जाए। हमरा लिए सोचले ढौआ लेके आयब ससुराल से, बिहान से होटल खोलब, मौगी बर्तन साफ करते हम पकौड़ी छानब, ई छौरी पलेटे पलेटे सबके खिएते। से साला केहन खानदान हो तोहर। ये सुनू ओते नहीं भकरू, अहाँ के हम कहने छलियै कि पूंजी ओरिया आलू पहिने। त हम उहे न रहलियै करैत, पूंजीए के व्यवस्था में न रहली लागल। आई हो पप्पा, आई के मम्मी केला झगड़ा करी छे? हम अइले त सोचली हमरा खाय ला देता, दुनू कोरा झगड़े करी छे। गे देख तोरा कहाँ कथू कहै छौ, तू जो न खई है। जो जो घर में जो। जा जा बेगो धारा गोर हाथ धो के आ खा ग खा ग। सुन अब हम कथी कहै छी, अब ढौआ केना व्यवस्था होतै? त आब हमरा कथी कहै छी? हम त कहलियै बाबू के, त हम आब कथी कहू? देख तोहर बाप बात पर छाउर लगा देलको, कुछ न हो तो हमरा न बुझाए तोहर बाप एको गो फुटल कौड़ी देते हमरा। त नहिए देत की। सुन हम जे कहै छी से ध्यान से सुना, नाकर नुकुर न करिए अभी न तो सोच पीत लड़ जतो। कहू न पहिने दिमाग खराब करै छियै। ओ सोना जे घर में धइल हो से कथी होती बहै छै घर में धके सोना चानी आय? कौन सोना? कौन सोना? कत के सोना? आ यहाँ जे विदेश गेलिया घूम के अइली त कत से देली अहाँ के पैसा? हम मंगल सूत्र मात्र रह धइले न, मंगटिका त छिते हो न। हां छिते हो, जा ल लिहे खोल लिहे बिजनेस लाखवा वाला कहीं के। त न देबी मंगटिका नहीं? हां हम अपना माय ला धयल छी। से बात पहले कला न कहले तू, ओई मंगटिका ला त इस दुन्नू सार के हम मार देती होइया आ लेके अइतियो। तोरा नहीं मार दे बुटिया दे। हम कथी कहै छियौ, फोन कर साँझ में चुपचाप तो अपना बाप के कहे चाहे भाई के कि बिहान जे हमर गहना हब घरे तोरा घरे धइल से चुपचाप हमरा घरे पहुंचा दा। कोनो जरूरी नहीं है। ठीक तोरा इहे मानू ना त ले मौगी सुन ले, न खोलबी होटल उटल हम बंद। नहीं खोलबी। जीवन भर बैठ के न खैलू घर में, जीवन भर। अब तू देखी तनी खेला। जीवन भर आप बैठ के खाए त कत से खियाएब? आय समय तोरा बचत। देव खाएब कुटिया सब रे कोरही बा। पूजी तोरा अपने ऊपर कर पड़तो। तू जे हमरा ठकले जाय छी पंजाब कमाइला आ नहीं गेले तेहने हम तोरा ठकलियो ग बेमारी वाला कहि बुझै तना हम ही एगो चलाक छी, दोसर कोई बेवकूफ।